हाँ। खोले नाही मातल हो नयन माँ शिव शंकर दानी खोले नाही मातल हो नयन माँ शिव शंकर दानी खारे बानी अगवा रही रही लपके नगवा खारे बानी कब से अगवा रही रही लपके नगवा डरे मोरा कांपे ला बदनिया शिव शंकर दानी डरे मोरा कांपेला। आइए अखन तक जे बर्तने मजा हो रहल छै तऽ कखन खाना बनतै? आँय, हम गेलियै हन देखै लए जे ने तेल छै ने कोनो मसाला छै, तऽ ओहि दिनसँ मुँहमे बकार नहि छलै जे कहैके। आँय, ताहिपर देखो तऽ ने जे छै झाड़ू लगलै हन, खाली बर्तन जे छै से माजै लए। आ कखन जे छै आटो ओनाही गमलामे रखल छै, हम कहलियै रहए सानि कऽ रखै लए, जल्दी रोटी बनेतै। आँय, जाइ छलै ने माय अभी। हे, जल्दी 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 धो ने। आँय, केहन जे छै से भीख मंगनिया की जे सिखै नहि रहै से नहि जानि। आँय, लगै छै एना कऽ धैने रहै छै, धैने रहै छै काम भीख मंगनिया के। तऽ एक रति कोनो अथिए नहि, कोनो उपाये नहि छलै जे कुछो सिखैते रहै। आ गाल कते गो रहैया ऊँचा। आँय, भीख मंगा के तऽ एको कोइ उपाये नहि रहै जे एगो जे छै से एकरा एगो बर्तन हो जेतै। ओते जोर से बर्तन के पटकली गे? आँय, बाप के देल छौ बर्तन? कहाँ पटकै छै, धीरे धीरे धलियै। अभी एतऽ एलियै ने, अगना घर बहरलियै आ कहै छै बर्तन माजि ले तऽ खाना बनैतियै रह। बर्तन माजि तो अखन ओतऽ आवाज गेल हन बर्तन के आ तब अयलहुँ हन। आ तब जे छै से ने करती मर मसाला यऽ। तू जे पटकै छी से बाप एगो गिलासो देलको रे पियै लए पानि? आँय, आ सुतै ताहिमे कतेक गो भीख मंगा के हम देबनि हिनका मोटरसाइकिल, हम देबनि हिनका दीवान, आ भीख मंगा के तऽ एगो चौकी के एगो खटियो नहि पार लगलै, एगो पटियो नहि। कहाँ से कहाँ बोल दै छै।